पहिले एक हफ्ता पहिने नहि छलियै किछु, लेकिन एखन बहुत एक्टिव भऽ गेल छी। नहि नहि, एना हम एक एक हफ्ता पहिने, एक हफ्ता पहिनहु छलियै अहाँके, अभिये नहि अहाँके। वास्तवमे कहब तऽ हमसब खास कऽ हमसब अहाँके माने एहि अभियानमे जे हुनकर एतऽ शालिक बने से लगभग 4-5 सालसँ एहिमे लागल छी। अच्छा, किछु आदमी की कहै छै जे एहिठाम विवाद भऽ गेलै तऽ जीवनाथ जी जे छै से आब इम्हर तक जे छै से विवाद करऽवला आदमी नहि छै, तऽ एकटा चाही अहाँके मजबूत। जी नहि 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 नहि, ई एकदम गलत बात छै अहाँके। एहिके माने जे शुभारम्भ ये माने एकर तऽ स्मारक बने से बहुत दिनसँ बात भऽ रहल छै अहाँके, लगभग 25-30 बरिस 40 बरिस अहाँके। लेकिन जहियासँ अहाँके एकर जे माने बजटके राखऽके के दरमियानसँ लऽ कऽ अभी तक अहाँके लगभग 3 बरिस अहाँके हम निरन्तर रूपसँ अहाँके एहि सम्पत्तिके एहि समितिके सम्पर्कमे छी आ प्रत्येक बैठकमे हमरा अहाँके बुलायल जाइए अहाँके सबमे। नहि, ई कांग्रेस बना रहल छै, एकर निर्माण समिति छै, निर्माण समिति समिति पूरा बना रहल छै अहाँके। हँ बोली, ओहिमे सब पार्टीके लोक छै। ओहिमे अहाँके डॉक्टर विजय सिंह छै अहाँके, बिरकेश्वर दादू छथिन अहाँके, लगायत के अहाँके सम्पूर्ण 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 लोकके छै। जहिया ई ठेका लगलै अहाँके, जहिया ई ठेका लगलै तहिया एम आर के मंत्री छै अहाँके, ओ मंत्री अभियो छै अहाँके। अहाँके क्लबके घर सब छै अहाँके पोखरिएमे अहाँके, मने विभिन्न क्लबके अहाँके क्लबके घर छै अहाँके पोखरिए बनेने अहाँके। ओतऽ अहाँके क्लबके ऑफिस छै अहाँके, भगवानके मूर्तियो बना देने छै ओही ओही भवनमे अहाँके, शटर सेहो भाड़ामे लागल छै लगाइत अहाँके। जे देखबै अहाँके आओर सब अहाँके तऽ एतऽ एतऽ धर्मशाला बनल छै अहाँके। ओहिसँ अगाड़ी जायब तऽ तेलहा मरहामे चलि जाउ अहाँके, पूरा ओकर जे डील छै अहाँके, डीले पूरा कैप्चर कऽ कऽ लोकसब घर बनेने छै। ओहिपर तऽ सेहो मने किनको ध्यान नहि गेलै अहाँके। नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा, मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। आजुक अतिथि छथि जीवनाथ चौधरी जी। जीवनाथ जीके विविध भूमिका सब छनि, लेकिन आइ हम हुनका नेपाली कांग्रेसके युवा नेताके रूपमे बजा रहल छी या आमंत्रित केने छी जे एखन गंगा सागर पर जे आंदोलन चलि रहल छै, नेपाली कांग्रेस वर्सेज एमालेके अवस्था चलि आयल छै या की छै, आ किया जे विरोधी सबके बातमे की दम छै या आओर आओर बात सब। सबसँ पहिने जीवनाथ जी, मॉडल खबरमे अपनेके स्वागत अछि। धन्यवाद। अपने एक हफ्ता पहिने तक कतहु नहि छलियै। जी। आ एक हफ्ता बीचमे पूरा अपने भरि दिन भरि भरि दिन समय दऽ रहल छी, एहिके पाछूके कारण हम नहि बुझली। ओ गंगा सागरके प्रसङ्गमे, रामनारायण मिश्र जीके स्टेचू बनाबऽ लगायतके प्रसङ्गमे अपने पहिले एक हफ्ता पहिने नहि छलियै किछु, लेकिन एखन बहुत एक्टिव भऽ गेल छी। नहि नहि, एना हम एक एक हफ्ता पहिने, एक हफ्ता पहिनहु छलियै अहाँके, अभिये नहि अहाँके। वास्तवमे कहब तऽ हमसब खास कऽ हमसब अहाँके माने एहि अभियानमे जे हुनकर एतऽ शालिक बने से लगभग 4-5 सालसँ एहिमे लागल छी। अच्छा। आ एहि क्रममे अहाँके जहिया राम माने आदरणीय रामसरोज यादव जहिया माने भौतिक पूर्वाधार विकास मंत्री रहथिन अहाँके 2078 सालमे, तऽ ओहि समयमे अहाँके हुनकर माने मंत्रालयके सलाहकार हम सेहो रही अहाँके। ओहि समयमे बात भेलै जे जे माने एतऽके विभूति सब छथिन अहाँके, जे देशके लागि अपन पूरा पूरे समय पूरा जीवन समर्पण पूरा माने कयने रहथिन, तऽ हुनका सबके सेहो अहाँके शालिक बने, हुनका सबके नामपर स्मृति भवन बने, ओहिमे हमरा सबके पूरा ओहिमे जोर रहै। एहि क्रममे एतऽ सप्तरीमे सेहो सेहो बनलै अहाँके, ओतऽके शहीद सबके सबके चाहे जे प्रजातन्त्रके लागि जे सब अपन समय देने छथिन, जे योगदान देने छथिन हुनका सबके। धनुषो जिलामे कएटा अहाँके, जेना अरविन्द ठाकुर जीके, अरविन्द ठाकुर जीके हुनकर स्मारक बनलै महतर मानू अहाँके अहाँके लोहना गाँवमे अहाँके। महोत्तरीमे देखबै, महोत्तरीमे गणेश नेपालीके आ मिथिलेश दुबेके दूटाके हमसब ओहिमे ओतऽ पूरा लगानी लगेलियै। जनकपुरमे देखल जाय तऽ रामनारायण मिश्राके आ दुर्गानन्द झाके, जे दुर्गानन्द झाके अपने सब देखैत होबै जे जतऽ लादो बेला से गाड़ी बढ़ै छै, मने 6 लेनके जतऽ अहाँके टर्निंग छै अहाँके, तऽ ओतऽ राजेश्वर नेपाली जी रहथिन ओकर संयोजक, तऽ हुनकरे अहाँके 40 लाख रुपैआके अहाँके के मने ओतऽ बजट पूरा देल गेल रहै जे स्मारकके लागि। ओतऽ ओ काज ओतऽ भेबो केलै, जेन तेन मने काज ओतऽ मने ओतहो बनलै। एतऽ सेहो छलै अहाँके लगभग 3 बरिस पहिनेसँ अहाँके बजट एतऽ राखल गेल छलै छलै। हमसब ई तऽ प्रक्रियामे कहबै तऽ एकर प्रक्रिया पुगाबऽमे अहाँके 2-3 बरिस लागि गेलै। 3 बरिस प्रक्रियामे लागिके गेलै तऽ बजट रहै तऽ ओकरा अहाँके बहुवर्षीयमे लऽ जाइमे लगभग 6-7 महीना 8 महीना बहुवर्षीयमे लऽ जाइमे अहाँके ओहिमे समय लगलै। 1 साल अहाँके एकर नक्शा पास नक्शा पास कराबऽमे एक साल लागि गेलै। आ 1 सालसँ हमसब अहाँके जे एतऽके स्थानीय टोलावासी सब छथिन तऽ हुनका सब जरे समन्वय कऽ कऽ हमसब सौहार्दपूर्ण वातावरणमे एकर निर्माण करी अहाँके, ओहिमे हमसब 1 साल तक लए पहल केलियै। मने बीचमे बेर बेर अहाँके गंगा सागरके डीलोमे बेर बेर, गोपाल धर्मशालामे अहाँके हमसब मने बेर बेर अहाँके हुनका सबके साथे बैठक बैसलियै, किछु समझौतो भेलै, हुनका सबके किछु मांगो रहै से अपने कहि दियै अहाँके। ओहि समिति सबके, टोल समितिके, ओतऽके जे एकटा क्लब छै अहाँके बजरंग युवा कमिटी, हुनका सबके सेहो मांग रहै, जे मांगो हमसब पूरा मांग माने मानि लेबऽके पक्षमे रही। समिति अहाँके हम मतलब समिति रामनारायण मिश्रा स्मारक जे समिति छै, ओ सब हुनका सबके मांगो सब मांगने रहै। हुनका सबके दूटा मांग रहै। एकटा मांग की रहै जे ऊपरमे जे भवन बनतै ओहिमे टोलबैया सबके लागि, टोलवासी सबके लागि कहियो काल जे शादी बियाह हेतै तऽ ओहिमे अहाँके हमरा सबके सेहो एकटा हॉल उपलब्ध करा देल जाय। तऽ हमरा सबके लगलै ठीके छै अहाँके, माने ओहिमे अहाँके तऽ रहबे करतै, अहाँ सबके जहिया तहिया कहब तऽ हमसब अहाँके शादी बियाहके लागि ओतऽ उपलब्ध करबा देब रहऽके लागि। दोसर मांग रहै जे एहि माने एकटा अहाँके टोल सुधार समितिसँ आ एकटा अहाँके क्लबसँ जे दू आदमी अहाँके निर्माण समितिमे सेहो माने सदस्य होबऽके चाही कमिटीमे। हमसब ओहो मानैके लागि पूरा तैयारी रही। लेकिन जब ई बात होइतो अहाँके जे एकटा जब अहाँके सब चीज सब सहमति भऽ गेलै, भऽ गेलै, एकटा मान्यतो भेल छै अहाँके, लेकिन जब अन्तिम अन्तिम काज शुरू करऽवला बात रहलै तऽ ओसब पूरा ई बातके पूरे अहाँके विरोध करऽ लगलखिन कि नहि जे हम ओ सब स्थानीय वासी विरोध करऽ लगलखिन ओहिके आसपासके कि बाहरिया? नहि, स्थानीय वासी अहाँके जे नहि, आब हमरा सबके जे सहमति भेलै सहमतिके हमसब नहि मानब, जे हमरा सबके टोलामे अहाँके चित्त नहि बुझलै जे अहाँके हमसब ओतऽ अहाँके माने माने नहि बनऽ देब, चाहे आब अहाँ सब नहि बनाउ से से कहि कऽ अलै। आब हमरा सबके तऽ मानू बनाबऽके अहाँके तऽ एतऽ विभिन्न कारण सब छै, बस कहबै अब बुझलियै जे एथिए माने एतऽ हुनका कैलाकि बनायल जाय, बुझलियै, एथिए कैलाकि बनायल जाय, एकदम माने अहाँके विभिन्न कारण सब छै। तऽ ओ कारण सब सब लऽ कऽ एतऽ तऽ मानू एथिए बनायल जाय, हुनका पहिने कैलाकि बनायल जाय से बात छै। तऽ रामनारायण मिश्रा अहाँके हमरा सबके तऽ बहुत बात हम देखलियै कि अहाँके आब मने गपशप करऽके देवानमे कहबे करब अहाँके, एतऽ बहुत बात सामाजिक सञ्जालमे आयल छै, बुझलियै, जे हिनकर मानू ने एतऽ बहुत आदमी छै अहाँके है ने, आब नामे लऽ कहऽ चाहब अहाँके जे माने आओर आदमी सबके कैला नहि बनलै, जेना आदरणीय अहाँके अबै छै अहाँके आब बहुत बेसी देन कहबै जनकपुरमे यदि कहबै तऽ 4-5 आदमीके बहुत बेसी देन छै जनकपुरके निर्माणमे अहाँके। एक नम्बरमे तऽ राम सागर राम स्वरूप शाह जीके नाम अतै अहाँके, बुझलियै, मकेश्वर प्रसाद सिंहके नाम अहाँके अबै छै, रामनारायण मिश्रके नाम अबै छै, चतुर्भुज गिरीके नाम अबै छै अहाँके, सूर्यकिशोर दासके नाम अबै छै, बुझलियै, मन विक्रम कुमारके नाम अबै छै। तऽ हिनका सबके अहाँके जनकपुरके जे निर्माण भेल छै ने, आधुनिक जनकपुरके निर्माण भेलै चाहे पहिनेसँ, तऽ हिनका सबके बहुत बेसी देन छै अहाँके। लेकिन बात एतऽ ई छै अहाँके जे फन्नेके कैलाकि बनलै, फन्नाके कैला नहि बनलै, एक आदमीके आगाँ बढ़लै तऽ बढ़िआँ बात। हँ एकदम, तऽ एक आदमी भाइ एक रामनारायण मिश्राके ओतऽ हुनकर सबके पैतृक सम्पत्ति छलै, ओतऽ अगाडि बढ़लै, आओर जगह आओर सब आओर सब आओर आओर लोकसब अहाँके जे जनकपुरमे तऽ बहुत अभियानी सब छै, बहुत क्लब सब छै अहाँके, चाहे अन्य पार्टीगत माने सब छै, बुझलियै। तऽ एहिमे अहाँके जे एहिके जे कहबै अहाँके तऽ हमसब हरेक हिसाबसँ अहाँके माने एहिके बुझलियै जे आओर सब सेहो अगाडि बढ़ो, हमसब सेहो हुनको सबके सहयोग करऽ लागि पूरा तैयारी छी। लेकिन अभी अहाँके हिनकर रामनारायण मिश्राके जे बात भऽ रहल छै, हिनकर बनि रहल छै, हिनकर बजट स्वीकृत भऽ गेल छै, पहिने हिनकर बने आओर समय सेहो हमसब लागी, से हमरा सबके पूरा अहाँके एहिमे अहाँके माने उद्देश्य इच्छा है अहाँके। माने ई जे छै अपने शुरुए से एहिमे लागल छी, माने ई जखन विवाद भेलै तखन लागल छै, तेना बात नहि? नहि, एकदम नहि, शुरू से हमसब लागल छी। एकर मीटिंग तीटिंग में अबै छलियै अपने? हँ एकदम एकदम। लेकिन फोटो तोटोमे तऽ अपनेके नहि देखाइ छलै। आब फोटोमे एना छै अहाँके, आब फोटोमे तऽ आब एकरा समय बैठक बैसै छलै अहाँके, लेकिन हमसब एना कहब कि हमसब अहाँके माने एकटा हमर जे नेचर अइ ने अहाँके, जे हमसब काज करऽवला आदमी छी अहाँके, काज मानू काज अहाँके ओनाहिते अनेरे अहाँके पब्लिसिटी करऽके हमर अहाँके हमर अपन माने उद्देश्यो नहि रहैए अहाँके, हमर स्वभावो नहि। लेकिन आदमी की कहै छै जे एहिठाम विवाद भऽ गेलै तऽ जीवनाथ जी जे छै से आब इम्हर तक जे छै से विवाद करऽवला आदमी नहि छै, तऽ एकटा चाही अहाँके मजबूत। जी नहि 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 नहि, ई एकदम गलत बात छै अहाँके। एहिके माने जे शुभारम्भ ये माने एकर तऽ स्मारक बनै से बहुत दिनसँ बात भऽ रहल छै अहाँके, लगभग 25-30 बरिस 40 बरिस अहाँके। लेकिन जहियासँ अहाँके एकर जे माने बजटके राखऽके के दरमियानसँ लऽ कऽ अभी तक अहाँके लगभग 3 बरिस अहाँके हम निरन्तर रूपसँ अहाँके एहि सम्पत्तिके एहि समितिके सम्पर्कमे छी आ प्रत्येक बैठकमे हमरा अहाँके बुलायल जाइए अहाँके सबमे। एकटा रामनारायण मिश्रा जीके पिपरामे सेहो बनायल गेल छै। जी जी। जच्चू कालीके प्राङ्गणमे सेहो बनायल गेल छै। एते स्टेचू मोह किया छै रामनारायण मिश्र जीके अनुयायी कहै छी चाहे नेपाली कांग्रेसके लोकके, ओना हुनकर योगदानके नजरअन्दाज नहि कयल जा सकै छै। आइ जनकपुर बैसलैए तकर प्रमुख कारण छै जच्चू काली। आइ जनकपुर विस्तार भेलैए ताहिके प्रमुख कारण जच्चू काली छै, चाहे ओ हमर सबके पुरखा छथिन। एहिमे ई सब बातके नजरअन्दाज नहि कयल जा सकै छै, लेकिन हुनकर स्टेचूके मोह किया नहि? एहिमे एना कहि दी अहाँके जे हुनकर तऽ मानू पैतृक गाँव छै अहाँके पिपरामे, ओतऽ सेहो स्मारक बनायल गेल छै। जच्चू काली छै तऽ आब ओतहु अहाँके हुनकर स्मारक पूरा बनायल गेल छलै अहाँके ओहि कम्पाउंड भीतरमे। अहाँके एतऽ अभी जे बनि रहल छै ओ हुनकर स्टेचू नहि बनि रहल छै अहाँके। सबसँ पहिने लोकके तऽ ई बुझऽ पड़तै जे हुनकर स्टेचू नहि बनि रहल छै, रामनारायण मिश्रा स्मृति अहाँके भवन बनि रहल छै अहाँके। एकर अहाँके योजनेमे योजनामे लिखल छै अहाँके जे ठेका लागल छै, जे योजना बनल छै, रामनारायण मिश्रा स्मृति भवन तथा सौन्दर्यकरण कार्य। से कहि कऽ एकर योजनाके नामे छै अहाँके कि एहिमे अहाँके हुनका नामपर जे नाम छै, मने एहि भवनमे अहाँके पूरा पुस्तकालय रहतै। नाम मात्रे हुनकर बुझा रहल छै, नाम मात्रे बाहक के जे छै से नाम मात्रे समाज के, मने बाकी अहाँके समाज के काज लागऽ वाला चीज छै अहाँके जे। आओर सब एहिमे अहाँके एकटा मने आधुनिक पुस्तकालय के अहाँके एहिमे व्यवस्था पूरा कयल गेल छै अहाँके। एतऽ एहिमे अहाँके संग्रहालय छै। संग्रहालय फेर केहन अहाँके एहिमे जमा दूटा हॉल छै, ई अपनेके हम कहि दी। एकटा हॉलमे अहाँके संग्रहालय रहतै। ओ संग्रहालय केहन तऽ नेपालके ओ हमरा सबके पार्टीसँ मतलब नहि छै अहाँके, सभ्य पार्टीके, खास कऽ अहाँके धनुषा महोत्तरीके अहाँके जे कोनो पार्टीके होइ, सम्पूर्ण जे मने प्रजातन्त्रके लागि चाहे गणतन्त्रके लागि जतेक आदमी अपन शहादत देने छथिन, जाहिमे जाहिमे पूरा लागल छथिन अहाँके, हुनका सबके अहाँके फोटो अहाँके के राखऽके मने राखिकऽ एकटा ऐतिहासिक संग्रहालयके व्यवस्था ओहिमे पूरा कयल गेल छै अहाँके। दोसरमे अहाँके लगभग 250 क्षमताके एकटा ओहिमे हॉल छै ऊपरेमे अहाँके, लगायतके मने विभिन्न ओतऽ ओतऽ व्यवस्था कयल मने कयल गेल छै। आ साइडमे हुनकर छोट छिन जतऽ एते बनबे करतै तऽ छोट हुनकर हुनके एकटा नामसँ बनल छै, बनल छै, स्वाभाविक छै। हुनकर एकटा साइडमे एकटा मूर्ति सेहो अहाँके राखल जेतै अहाँके। लेकिन ई हुनकर स्टेचू नहि छै अहाँके, विशुद्ध हुनकर अहाँके एकटा स्मृति भवन छै जाहिमे समाजके लागि अहाँके समाजके उपयोग होबऽवला एहिमे काज सब एहिमे हेतै। तऽ ई बात जे छै से स्टेचू फेर कतऽसँ चलि एलै? एखनो अहाँके जे बेसी बात आबि रहल छै स्मृति भवनसँ बेसी स्टेचू पर फोकस भऽ रहल नहि छै अहाँके, माने एहिमे विरोध करऽवला सबके अहाँके नामसँ मात्रे तऽ स्टेचू चाहे सालीके बात आबि रहल छै। हमसब जतऽ जे हमसब सामाजिक सञ्जालमे जतऽ लिखने छी अहाँके, चाहे आम आम मने पब्लिकमे जतऽ हमसब बोलने छी, चाहे ओतऽ अहाँके जे निर्माण स्थलमे जे एकटा होर्डिंग बोर्ड जे टाँगल छै अहाँके, जे लगायल गेल छै, ओहि सबमे लिखल छै अहाँके रामनारायण मिश्रा स्मृति भवन कहि कऽ, भवन तथा सौन्दर्यकरण कार्य। स्टेचूके तऽ कहीं उल्लेखे नहि छै अहाँके। ई तऽ अहाँके प्रोपगंडा मात्रे अहाँके किछु विपक्षी सबके काज छै जे प्रोपगंडा पूरा अहाँके जे के तरफ एहिके पूरा लऽ गेल छै अहाँके। एकटा पोखरि महार पर जे छै से कहै छै 15 फीट छोड़ि कऽ बनाबऽके सामान्यतया नियम छै, ओ ऐतिहासिक स्थल छै, आ ओहिठाम छोड़ि कऽ कोनो दोसर ठाम जायके सेहो किछु व्यक्ति सबके मांग केलकैए, ओहि बातमे दम नहि छै? नहि, एना छै कि अहाँके ओहि बातके कोनो तुक नहि छै अहाँके विरोध करऽके। अहाँके नहि कहलै जे एहिसँ विरोधके लागि विरोध मात्र ईसब पूरा केने छै। दोसर बात कि एकटा कहि दू जे एतऽ जे एकटा देखाइ दै छै ने जे कांग्रेस एमाले, हम विशुद्धसँ हम एहि बातके पूरा विरोध करै छी अहाँके। नहि, ई कांग्रेस बना रहल छै, एकर निर्माण समिति छै, निर्माण समिति पूरा बना रहल छै सब पार्टीके लोक छै। हँ, बोली ओहिमे सब पार्टीके लोक छै। ओहिमे अहाँके डॉक्टर विजय सिंह छै अहाँके, बिरकेश्वर दादू छथिन अहाँके, लगायतके अहाँके सम्पूर्ण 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 लोकके छै। जहिया ई ठेका लगलै अहाँके, जहिया ई ठेका लगलै तहिया एमाले के मन्त्री छै अहाँके, ओ मन्त्री अभियो छै अहाँके। ई अभी जे मन्त्री छथिन अहाँके सरोज कुमार यादव, सरोज यादव जी अहाँके भूतपूर्व मन्त्री, हुनके समय ओ जब मन्त्री रहथिन अहाँके मने गत सालमे, तऽ हुनके कार्यकालमे एकर टेंडर भेल छै। बजट स्वीकृत भेल छै अहाँके राम सरोज यादव जी के पालामे, लेकिन एकर टेंडर भेल छै अहाँके एमाले सँ जे मन्त्री बनल छथिन सरोज यादव हुनका पालामे, अभी उहे मन्त्री छथिन अहाँके, हुनके कार्यालय से काज भऽ रहल छै। हाँ, भले ही जकरा प्रदेश भले ही। प्रमुख जी के दबाव होय जे दबाव, लेकिन एकदम। जिम्मेवारी तऽ मंत्री के लेबऽ नहीं पड़तै। नहीं नहीं, उनका कोनो दबाव नहीं छै अहाँके। बजाबते अहाँके पूरा खुशी व्यक्त करै छथिन अहाँके, उनका पूरा सपोर्ट छै, सहयोग छै अहाँके। बुझलियै तऽ हम एहि लागि एमाले विरोधमे छै ई बात मने हम अहाँके मने हम स्वीकार करके पक्षमे नहि छी अहाँके। हँ, किछु भी एमाले के किछु व्यक्तिके किछु नेताके एहिसँ असहमति भऽ सकैए। ई असहमति होबऽके हम कोनो कोनो कारण हम नहि बुझै छी अहाँके। आब अहाँके जे प्रश्न छलै ने जे 15 फीट छोड़ि कऽ, अहाँ एकटा बात ई देख लियौ अहाँके जे गंगा सागरके चारू कातके डीलके अहाँ देख लियौ, पोखरिके जे पानिके जे सतह छै, सतहसँ लऽ कऽ जे घाट छै अहाँके, बुझलियै, ओ घाट एतऽ मात्रे अहाँके हमरा होइए कि 25-30 फीटमे अहाँके घाट पूरा छै। बाँकी अगर 3 साइडके देख लियौ अहाँके तऽ जमा निर्माण काज, बुझलियै, तऽ जमा 10 से 15 फीटमे अहाँके घाट छै अहाँके। एकर 3 साइड 2 साइडमे अहाँके पूरा घरे बनि गेल छै। आब अहाँके सुन हम बोलिए, दोसर बात अहाँके कि 2 साइडमे पूरा सार्वजनिक पूरा जगह छै, उठीके जगह छै, नगरपालिकाके जगह छै, सार्वजनिक जगह छै, बुझलियै। तऽ ओहि जे ओ जगह सब छै ओहि सब पर तऽ किनको अहाँके ध्यान नहि गेलै अहाँके। ई नितान्त अहाँके जतऽ बनि रहल छै ओ रामनारायण मिश्राके परिवारके नामसँ अहाँके नितान्त हुनकर पुरखौली सम्पत्ति छै अहाँके। एहिसँ हमरा सबके जे मालूम अइ अहाँके जे जँ यदि किनको बुझऽके होइ तऽ मालपूत अहाँके नापिए तऽ छैहे। 70 वर्ष पहिने रामनारायण मिश्राके जे हुनकर जे मानू जे हुनकर अपन जे दियाद छै अहाँके डॉक्टर गौरांग मिश्रा, माने हिनकर अहाँके माने हुनकर लड़का छै हरिशंकर मिश्रा, उसके जे गौरांग मिश्राके माने जे हुनकर जे जे ओतऽ जे जगह छै गौरांग मिश्राके बाबाके नामसँ ओ जमीन छलै, ई अपनेके हम कहि दी। लगभग 70 वर्ष पहिने, 70 वर्ष पहिनेसँ हुनका नामसँ ई जमीन छलै। एम्हर आके जब स्मारकवला बात भेलै तऽ स्मारकके नामसँ ओ हस्तान्तरण ओ अपनेके नामसारी कऽ देलखिन। अभी जमीन 2053 सालमे रामनारायण मिश्रा स्मारक समितिके नामसँ ई जमीन पूरा आयल छै। ताहि दुआरे जे छै से बुझलियै एहिपर तऽ ओहि अथी माने ओहि दुआरे ओहिपर ओहिपर बनऽके चाही। बुझलियै, हमसब रोड बन्द, हम सुन जे अभियानी सब जे कहै छथिन कि एतऽ की तऽ रोड छलै अहाँके, हुनका सबके जनकपुरके अहाँके आओर पोखरि सब नहि देखाइ दै छै। जे जे जतऽ अहाँके नगरपालिकाके सार्वजनिक जमीन छै, गुठीके जमीन छै, अहाँके एलानी जमीन छै जनकपुरमे अहाँके। एतऽ देख लियौ अहाँके तऽ गंगा सागर भऽ गेल, धनुष सागर भऽ गेल, अरगजा भऽ गेल, तेलहा मरहा भऽ गेल। जनकपुरके तऽ लगभग 4-5 टा पोखरि तऽ छै अहाँके। मुन्नी ओतऽ अहाँके मुख्य पोखरि सब अहाँके जे बीच अहाँके माने बीच शहरमे छै अहाँके, आ सब कात घर छै। बुझलियै, माने सब कातमे अहाँके पोखरिके महारे पर अहाँके पूरा घर बनेने छै। अहाँके क्लबके घर सब छै अहाँके पोखरिएमे अहाँके, माने विभिन्न क्लबके अहाँके क्लबके घर छै अहाँके पोखरिए बनेने अहाँके। ओतऽ अहाँके क्लबके ऑफिस छै अहाँके, भगवानके मूर्तियो बना देने छै। ओही ओही भवनमे अहाँके शटर सेहो भाड़ामे लागल छै। लगाइत अहाँके जे देखबै अहाँके आओर सब अहाँके तऽ एतऽ एतऽ धर्मशाला बनल छै अहाँके, अन्य अन्य चीज सब देखबै तऽ माने बहुत चीज सब बनल छै। एतऽ अहाँके देखबै तऽ एहि साइडमे अहाँके ओ केशव पंडित अहाँके जे जे रहथिन ओ एतऽ अहाँके पूरा मूर्ति सब पूरा बनेने छथिन अहाँके। भल 6 महीना पहिने स्वर्गद्वारीके गाड़ीमे सेहो 2 तलाके एकटा एकटा भवन बनलै अहाँके, इहे 6 महीना पहिने। तऽ ओहि सबके के ओहि सब ओहि सब तरफ अहाँके केकरो ध्यान नहि माने केकरो ध्यान नहि गेलै, जबकि अहाँके ओ घा भीतरी पोखरिके घाटे पर पूरा बनि रहल छै, घाटे मिचके पूरा बनि रहल छै, ओहि सब तरफ किनको ध्यान नहि गेलै। ओहिसँ अगाड़ी जायब, बुझलियै, तऽ एतबो तऽ मानू हमर कहबके अहाँके धनुष सागर आ गंगा सागरके बीचमे तऽ सेहो अहाँके के पूरा जगह छै अहाँके, सबके पूरा मिच देने छै। ओहिसँ अगाड़ी जायब तऽ तेलहा मरहामे चलि जाउ अहाँके, पूरा ओकर जे डील छै अहाँके, डीले पूरा कैप्चर कऽ कऽ लोकसब घर बनेने छै। ओहिपर तऽ सेहो मने किनको ध्यान नहि गेलै अहाँके, बुझलियै। तऽ एतऽ जकर अहाँके मने पुरखौली सम्पत्ति छै, ई सब चीज छै अहाँके, यदि उएह सम्पत्ति यदि दोसर किनको रहितै तऽ ओहिठाम अपन तऽ घर ओतऽ बनेतै। अपन घर बना कऽ अहाँके ओकरा जे करऽ पड़तै अहाँके, 25-50 वर्ष पहिने अपन घर बना कऽ ओ ओतऽ पूरा बैसि गेल रहितै। ओ तऽ हम बुझबै जे हुनकर परिवारके अहाँके सदस्य सबके अहाँके एकटा बड़का अहाँके माने त्याग भेलै जे ओ अहाँके एहि समाजके नामसँ, ई रामनारायण मिश्राके नाम नाम मात्र छै हुनकर अहाँके, ओहि समाजके नामसँ अहाँके ओहिसँ माने एहि समाजके के माने सहयोगके लागि, समाजके जे कलाई जे काज भलाइ हेतै अहाँके ओहिके लागि सब ओ अपन सम्पत्तिके अहाँके ओहिमे अहाँके प्रदान छै अहाँके। तऽ लागि एकरा हम माने हमर जे एकटा ई जेकरा विरोध करऽके अहाँके चाहे एकरा माने अथी करऽके एकरा रोकऽके कोनो तुक अहाँके नहि छै। किया एना कऽ रहल हेतै? अहाँ ओकर सबके मनोविज्ञान तऽ बुझैत हेबै ने, आखिर की की बात छै? एतऽ बात तऽ हम एकेटा बुझै छी अहाँके जे कोनो जनकपुरमे एक तऽ एतऽ विकासके काम बहुत कम भऽ रहल छै। एहिमे सही बात कही तऽ अहाँके प्रदेश सरकार होइ चाहे केन्द्र सरकार होइ चाहे स्थानीय निकाय होइ, स्थानीय निकायके बजटे नहि अबै छै अहाँके, तऽ एतऽ काज सब अहाँके ओतेक जनकपुरके सौन्दर्यीकरण होइ चाहे विकासमे कोनो काज नहि भऽ रहल छै। अभी देखल जाय तऽ जनकपुरमे एकटा एतऽ पुस्तकालय नहि छै जतऽ अहाँके माने यदि कोनो बाहरी आदमी रहतै जतऽ पुस्तकालय जेतै से से तऽ नहि छै अहाँके। एक तऽ माने एकटा एतऽ अहाँके कोनो सङ्ग्रहालय वा कोनो गैलरी नहि छै अहाँके। तऽ ओहि सबके के दृष्टिकोणमे राखि कऽ जे जे एतऽ बनि रहल छै ओकर विरोध अहाँके पूरा भऽ रहल छै। तऽ विरोध की छै? एतऽ एकेटा बात छै अहाँके, जे कोइ आदमी एतऽ कोनो शुरुआत करे तऽ ओकर चर्चामे आबऽके लागि अहाँके मीडियामे आबऽके लागि मीडियामे आबऽके लागि बात अछि विरोध। मीडियामे आबऽके लागि ओकरा ओकरा पूरा विरोध पूरा करै छै अपन राजनीतिक अहाँके चमकाबऽके लागि कि एहिमे कोइ देखै छै कि हम विरोध करब अहाँके, बुझलियै। तऽ एहिसँ अहाँके दूटा बात छै कि किछु आदमी चाहै छै जेकरा जातिगत साम्प्रदायिक एकटा एगो रूप दऽ दिअ अहाँके, जाति जातिमे तऽ विभाजन कऽ दिअ अहाँके। किछु देखै छी जे भविष्यमे हम अहाँके हम माने कोइ मेयरमे लड़ब, कोइ सांसदमे लड़ब प्रदेश सभामे, कोइ केन्द्रीय सांसदमे लड़ब, तऽ ओहिमे लड़ऽके लागि अपन अपन एकटा चर्चा परिचर्चामे आबऽके लागि ओसब एकरा मात्र विरोध करै छथिन अहाँके। नहि तऽ हुनका सबके तऽ सही अहाँके काल्हिओ विरोध केलखिन, आइयो 3-4 आदमी एतऽ बैसल छलै अहाँके धरनामे। अहाँके कतऽ छै अहाँके जनकपुरके पब्लिक सपोर्ट? कतऽ छै अहाँके? अहाँके नहि छै ने। बल्कि रामनारायण मिश्राके के स्मारक बने ओहि तरफ सम्पूर्ण पब्लिक अहाँके अभियो देखबै तऽ अभियो तऽ बन माने जतऽ बनि रहल छै अभियो 200 आदमी ओतऽ बैसल छै अहाँके, पूरा जनकपुरवासिए बैसल छै। कोनो अहाँके एतऽ माने बिहारके चाहे अन्य जिलाके आदमी सब आबि आबिके ओतऽ नहि बैसल छै अहाँके, तऽ जनकपुरके आदमी सब ओतऽ पूरा बना रहल छै। तऽ लागि हमरा नहि लगै कि एतऽ केकरो दिक्कत छै अहाँके। हँ, किछु व्यक्ति जिनका राजनीतिक ओझेलमे छै जे चर्चा परिचर्चामे आबऽ चाहै छथिन तऽ ओ सब अहाँके ई बातके एकटा अहाँके माने प्रोपगंडा कऽ कऽ अहाँके पूरा एकरा विरोध पूरा करै लेकिन छथिन। अहूँ सब नेपाली कांग्रेस जी जी के लोक सब जी धनुषा महोत्तरी के सब कांग्रेसी एकजुट भऽ गेलै ने ई मुद्दा पर? नहि नहि, एहि मुद्दा पर नहि अहाँके, ई जे इंडी काज छै अहाँके एकजुट एकजुट तऽ अहाँके ई तऽ सब कोइ छै अहाँके। अहाँ एक बेर जाकऽ देख लियौ तऽ हमरा सबके ओहि कार्यक्रममे एमाले के सेहो अबै छै, जसपा के सेहो अबै छै, लोसपा के सेहो आबि रहल छै। तऽ एतऽ तऽ एतऽ पार्टीके तऽ बाते नहि छै अहाँके। जतऽ नीक काज छै अहाँके ओतऽ लोक एकजुट अहाँके हेबे करतै अहाँके, धनुषा होइ महोत्तरी होइ। आ वास्तवमे कहबै तऽ महोत्तरीके छै अहाँके, आब महोत्तरीके बहुत एहन छै जे माने जनकपुरके विकासके कहबै तऽ महोत्तरीके सेहो देन छै अहाँके। एकदम। माने के देन छै। महोत्तरी जे वासी सब छै अहाँके जलेश्वरमे घर नहि बना कऽ जनकपुरमे घर बना कऽ रहै छै, एतऽके विकासके लागि चिन्तित चिन्तित छै। तऽ हुनका सबके जरूर छै अहाँके चिन्ता छै जे एतुको विकास होइ आ ओहि विकासके लागि ओ सब पूरा सबके अबै छथिन। अच्छा, एकटा बात जे छै से नगरपालिकाके मेयर होइ या उप मेयर होइ, दुनू कांग्रेसी छै। उप मेयर जी तऽ एकर समितिएके छथिन। जी जी। लेकिन तैयो जे छै से नक्शा पासमे 1 वर्ष लागि गेलै, एना किया? नहि नहि, आब नक्शा पासमे तऽ हमसब तऽ पहिने कहली, नक्शा पास भेलाके बादोमे तऽ हमरा सबके 1 वर्ष लागि गेलै ने। तऽ जहिनते नक्शा पासके बादमे हमसब अहाँके एतऽके समाज सबके मानू कन्विन्स करैत करैत अयली कि नहि ई समाजेके लागि बनि रहल छै, एहिमे सहयोग करू। आ एतऽके समाजसँ हमरा पूरा सहयोगोमे छै। ओ जे कहब अहाँके कि ई एतऽके जतऽ बनि रहल छै ओतऽके सम्पूर्ण समाज हमरा सबके पूरा सहयोगमे छै अहाँके, बुझलियै। तऽ तेहनते हुनका सबके नक्शो पासमे अहाँके नगरपालिकाके टाइम लगल तऽ 3-4 महीना, तऽ ओहनतो अहाँके जे ओकर नियमित प्रक्रिया छै ओहिमे लगै छै। आ 3-4 महीना हुनका सबके अहाँके कन्विन्स करऽमे एकटा जे एतऽ अहाँ सबके रास्ता बन्द नहि होइत है ने, से कहिके अहाँके अहाँ सबके ईसब फायदा होइत, तऽ ओ हुनका सबके एकटा चित्त बुझाबऽमे अहाँके ओ मने ओहि सबमे समय लागि गेलै। एकटा हमरा जिज्ञासा जी जी। किछु कांग्रेसी नेता सब जे जाहिर रूपसँ सामाजिक सञ्जालमे होइ चाहे विभिन्न माध्यमके सञ्चार माध्यम सबमे किछु एग्रेसिव स्टेटमेंट, ठीक छै विरोधी पक्ष दऽ रहल छै तऽ ठीक छै, लेकिन नेपालियो कांग्रेसके लोकसब एकरा वोटिंग वोट बढ़ाबऽके लेल सेहो यूज कऽ रहल छै। अपने ई बातके स्वीकार करबै? नहि, एहन बात नहि छै अहाँके, एहि बातके तऽ एहि बातके हम स्वीकार नहि करबै अहाँके। आब एग्रेसिव तऽ एना होइ छै अहाँके, मने क्रियाके प्रतिक्रिया होइ छै। अहाँ कोन ढङ्गसँ कोन स्तरसँ अहाँ विरोध करै छी ओहि स्तरसँ पूरा मने ओहि स्तरसँ पूरा विरोध होइ छै अहाँके। नेपाली कांग्रेसके किछु नेताजी सबके अहाँके आदरणीय नेता सबके हुनका सबके आयल छै अहाँके पूरा अलै, लेकिन कै लागि अलै ओहिके पछाड़ी पूरा अहाँके जाय पड़तै अहाँके, नहि बुझलियै। तऽ एहिमे मानू अहाँके एतऽ एमालेके बहुत नेता छै अहाँके, हुनका सबके कहाँ विरोध छै, तऽ किछु किछु लोकके विरोध छै अहाँके, ओहिपर ओसब अपन प्रतिक्रिया देलखिन अहाँके। आब एग्रेसिव तऽ आब ओ तऽ की होइ छै अहाँके कि अहाँ सबके तऽ सञ्चार माध्यमके चाहे पत्रकार सबके अहाँके कामे छी जे कहुना कामे छी कि हम एग्रेसिव केना करब, तब अहाँ सब हुनका सबके एग्रेसिव कैली, ओ सब एग्रेसिव भऽ कऽ एलखिन। हुनका सबके मनसाय कोनो अहाँके गलत नहि छै अहाँके, हुनका सबके पूरा बनै छै, मने पूरा एकदम बनऽके छै। हुनका सबके इहो नहि छै जे हम कांग्रेस एमालेके पूरा द्वन्द्व कराबी चाहे कांग्रेसके कोनो नेताके हमसब पूरा नीचा देखाबी, सेहो हुनका सबके उद्देश्य नहि छै अहाँके। लेकिन की होइ छै जे आब अहाँ सब जेहन प्रश्न पूछबै ओहिके अहाँके उत्तर देबऽके क्रममे अहाँके मने एहन बात सब पूरा चलि अबै छै। एखन चूँकि किछु नेता सब एमालेके नेता सब विरोध जी जी अहाँ सब पूरे अड़ल छी, जी लोकके एकटा मनमे शंका छै जे कहूँ चूँकि जनकपुरमे देखल गेल छै भानु स्मारक, जे भानुभक्त आचार्य जनकपुरके गुण लिखलखिन तिनकर जे छै से स्मारकके सारा चीज भऽ गेलै, माटि कोड़ा गेलै, शिलान्यास दिन जे छै से एकबैग विरोध भऽ गेलै, रुकि गेलै काज। लोकके एकटा शंका छै जे विरोध तऽ शुरू भऽ गेल छै, कहूँ एतौ काज रुकि जेतै, तऽ एकरा केना एकटा आयोजना दिससँ, चूँकि आब हम देखै छी दिन भरि अपने ओतऽ समय दऽ रहल छियै, ताहिके हैसियतसँ की कहबै एकरा? नहि, एना छै अहाँके, हमरा सबके तऽ पूर्ण हमसब पूर्ण विश्वास छी अहाँके जे ई काज अहाँके नहि रुकतै, अहाँके काज चलबे करतै। कैलाकि तऽ हमरा सबके ओतऽ अहाँके ई अहाँके पूरा एकटा दू तीनटा कारण छै अहाँके, 2-3टा कारण जे काज एतऽ अहाँके हेबे करतै, नहि रुकतै। एक तऽ की छै जे ई हुनकर पूरा निजी सम्पत्ति छै अहाँके, बुझलियै, निजी सम्पत्ति छै ताहि चलते काज नहि रुकतै। जनकपुर नगरपालिकासँ अहाँके नक्शा पास भेल छै ताहिके चलते काज नहि रुकतै अहाँके। यदि किनको चित्त नहि बुझल छै, किनको बहुत बात अलियै अहाँके मीडियामे, हमहूँ देखलियै अहाँके जे किछु मीडियामे वा सामाजिक सञ्जालमे जेकर लाले पुर्जा फर्जी छै अहाँके, तऽ हुनका सब लोकसँ माने ओहि सम्पूर्ण लोकनिसँ अहाँके हम आग्रह करै छी जे यदि अहाँके लगैए अहाँके किछु लाल पुर्जा अहाँके एकर नकली छै फर्जी छै, तऽ सबसँ अहाँके नीक उपाय छै जे अदालत अहाँके अदालत खुला छै, ओहिमे जाकऽ अहाँ चैलेंज कऽ सकै छी। यदि फर्जी छै नकली छै अहाँके तऽ अहाँ एकरा पूरा रोकाबऽ सकै छी। एहिसँ एहिसँ तऽ आओरो बड़का आओरो कोनो अहाँके रास्ता नहि छै अहाँके। अहाँ अदालतमे जाउ, अदालतमे जाकऽ एकरा पूरा अहाँ मुद्दा करू, अहाँ अपन प्रमाण पेश करियौ अहाँके, अहाँ अहाँ एकरा रोकाउ। यदि फर्जी नहि छै सही छै अहाँके तऽ अहाँ लोकके जनताके तऽ पब्लिकके भ्रममे पारयवला काज माने अहाँ सब माने नहि करियौ, माने से हमर पूरा आग्रह है अहाँके। जी अंतमे ई कते दिन लगतै निर्माण काजमे? अच्छा, आब ई ई अहाँके लगभग माने एकर ई टेंडर एकर है ने माने एस्टिमेट छलै 8 करोड़के, लेकिन ई ठेका अहाँके जे ठेका लागल छै लगभग हमरा ई कि लगभग ई 25-30% घटि कऽ अहाँके लगभग 5.5 करोड़ 6 करोड़मे ई ठेका लागल छै, पूरा ठेका मने पूरा ठेका लेने छै। तऽ ई निर्माण कार्य सम्पन्न होबऽमे कमसँ कम 2 बरिस लगतै। लेकिन हमसब अहाँके ठेकेदारके अहाँके ई चीज एकटा प्रेशर केने अहाँके जे जे मने नीचाके काम जे ओतऽके मने जे आम स्थानीय जे पब्लिक छै ओ आब तुरन्त 4-5 महीनाके बादमे फेर अहाँके छठि हेतै 5-6 महीनाके बादमे, एहि सबके ध्यानमे रखैत कमसँ कम नीचाके काज जे छै अहाँके से ओ अहाँ सब एकदम पूरा जल्दी कऽ दियौ। जल्दी कऽ कऽ अहाँके ताकि आम मने आम पब्लिकके आम जनताके अहाँके कोनो दिक्कत नहि होइ है ने। आब ओहिके बादमे अहाँके छठिओके लागि कोनो समस्या नहि होइ, ओहि चलते नीचाके काम एकदम पूरा जल्दी भऽ जेतै। बाँकी ऊपरके काम एकर जे सौन्दर्यीकरणके ब्यूटिफिकेशनके काज जे रहतै से अपन होइत रहतै आ 2-2.5 वर्षमे अहाँके निर्माण कार्य कार्य सम्पन्न भऽ जेतै। से हमरा मने हमसब पूर्णसँ विश्वस्त छियै। एते हम एकटा बात अहाँ कहलियै अहाँके, हम एकटा बात आरो कहऽ लागि चाहब जे भानु चौक छै ने अहाँके, भानु चौक अहाँके भानु चौक भानु अहाँके सेहो हमरा सबके एतऽके विभूति अहाँके छथि अहाँके, बुझलियै जे जनकपुर के गुण लिखने छथिन। हँ, एकदम जनकपुर के गुण लिखने छथिन अहाँके। भानुके अहाँके भानु अहाँके पूरा रामायणे लिखल छै अहाँके, राम सीता पर रामायणे लिखल छै अहाँके, जे जे सब कुछ जनै छै अहाँके, ओहो पूरा एकदम राष्ट्रीय कवि छलखिन अहाँके। तऽ जहिना अहाँके एतऽ मने विद्यापति चौक छै, विद्यापतिके स्मारक स्मारक मने राखल गेल छै, तहिना ओतऽ भानुके स्मारक सेहो बनऽके चाही। अहाँ देख लेबै तऽ दोलखामे सेहो अहाँके विद्यापतिके ओतऽ विद्यापतिके आ भानुके दुनूके स्मारक सङ्गे सङ्गे पूरा बनल छै, लेकिन नहि झापामे सेहो विद्यापतिके स्मारक बनल छै अहाँके। तऽ जनकपुरमे भानुके स्मारक केला नहि बने, ओ तऽ बनऽके चाही। हम एतऽ अहाँके सेहो कहबै अहाँके जे सब विरोध करै छथिन भानुके अहाँके, हुनका सबके हम एक बेर कहलाके चाहबै जे जाहि गणतन्त्रके मने फेकऽके लागि मानू एतेक बड़का संघर्ष भेलै अहाँके, एतेक बड़का आन्दोलन भेलै, मने साथ देलकै, ओतऽ अहाँके आइ जनकपुरके 0 माइल छै, ओतऽ फेर पूर्व जाके ओतऽ शालिक जाके रखने छै, ओतऽ हुनका सबके ध्यान नहि गेलै अहाँके, बुझलियै। तऽ ओतऽ की छै अहाँके कि अहाँ नीक काज करबै तऽ तुरन्त विरोध कऽ देत, लेकिन जँ लेकिन एतऽ 0 माइलमे जाकऽ फेर राजाके फेर ओतऽ शालिक राखल गेल छै, राजदेवी मन्दिरमे अहाँके राजा परिवारेके के छै, तऽ ओतऽ विरोध करैवला कोइ नहि छै अहाँके, बुझलियै। तऽ एतऽ की छै कि हम माने जे सही काम छै, जे समाजके लग जाहिसँ अहाँके एकटा मानू अहाँके के नीक हेतै अहाँके, चाहे हमरा सबके जे एकटा नेपालके हमसब मानू मधेसी बुझी चाहे पहाड़ी बुझी, जे एकटा एकताके सेहो एकटा माने पूरा एकटा प्रतीक माने हेतै अहाँके, ओहि सब पर सेहो ध्यान देबऽके चाही। दोसरमे अहाँके भानुके मात्रे एकटा पहाड़ी कम्युनिटीके जोड़िकऽ नहि देखी अहाँके, बुझलियै। भानुके अहाँके ओ एकटा अहाँके ओ कवि छलखिन, राष्ट्रीय कवि छलखिन अहाँके, महाकवि छलखिन, तऽ हुनका कविके रूपमे अहाँके सेहो हमसब पूरा सम्मान दी आ उसको बनऽके चाही अहाँके। पटना में बीपी कोइराला के बनल छै, पटना बीपी कोइराला के साहित्यकार के एकदम एकदम छै, एकदम एकदम छै। तऽ लागि सम्पूर्णके जे हम तऽ कहै छी कि जते छै ने अहाँके जनकपुरके विभिन्न चौक सबमे अहाँके जे हमरा सबके जे विभूति सब छै वा एतऽके जे विद्वान सब छलखिन पहिनेके, हुनका सबके नामसँ सेहो यदि हम तऽ नपुलकोके आग्रह कहबै जे हुनका सबके नामसँ अहाँ नामाकरण करू, ओहि साहित्यिक व्यक्ति सबके, कवि सबके अहाँके वा याज्ञ बलके भेलै अहाँके मने चाहे अहाँके शहीदो सबके, हाँ, चाहे सबके, बुझलियै, माने हुनका सबके नामसँ नामाकरण कऽ कऽ विभिन्न ओतऽ शालिक शालिक सबके ओतऽ देखियौ अहाँके। लेकिन अहाँ ओहू सबके बनाउ, अहाँ रामनारायण मिश्राके बनाउ, मने मने बनि रहल छै अहाँके, अहाँ ओतऽ रामस्वरूप राम सागर शाहके बनाउ, मकेश्वर सिंहके बनाउ, चतुर्भुज गिरीके बनाउ, सबके बनाउ, अहाँ सब हमसब सहयोग करब, लेकिन ओहिके चलते अहाँके एहिके मने विरोध करू, रोकू, मने से नहि होइ, से हमर एकटा आग्रह है। अपने मॉडल खबर के लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, अपनोके धन्यवाद बहुत। ई छलथि हेँ जीवनाथ चौधरी जी, जे एखन गंगा सागर पर रामनारायण मिश्र जी के जे आब स्टेचू तऽ हमसब शुरुआत केने छलहुँ, लेकिन ओ स्मृति भवन छै, स्मृति भवन बनि रहल छै, ताहिके मने एकदम पूरा समय एखन हिनकर ओहिठाम अहाँके बीत रहल छै। हम तऽ सोचितियै तऽ मैथिली विकास कोषके भवनके विषयमे, लेकिन आब एखन नए दोसरे भवन दिस हिनकर पूरे कंसंट्रेट छै आ उम्हर तऽ बनिए गेल छै। तऽ ई कहलखिन हेँ जे ककरो कहलासँ नहि रुकतै, ई काज बढ़ि गेल छै, आगाँ बढ़ैत रहतै आ 2-2.5 वर्षमे पूरे काम भऽ जेतै आ छठिसँ पहिने नीचाँके सम्पूर्ण काज भऽ जेतै, से हिनकर कहब छलनि हेँ। आ हिनका सङ्गे आओर आओर विषयमे कहियो फेर बात करब। आ एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।